आँय यौ सर, आइ परीक्षा देबऽ आयल छलहुँ हेँ परसू खनी। इएह काज करै छी? आँय, एग्जाम हॉलमे घुसैत देरी अहाँ हमरेपर नजरि देखै छलहुँ हेँ सर। सबसँ पहिले सर, सबसँ बेसी सर चेकिंग अहाँ हमरे केलहुँ। चेकिंग केलहुँ तऽ ठीक छै, एगो पुर्जा नुकेने रहौँ जूता तरमे, ओकरा निकालि लेलहुँ। सोचलियै जे जे हेतै से देखि कऽ टीप देबै, ओ अहाँ निकालि लेलहुँ। आँय सर, एतेक किएक सर हमरा घूरै छलियै सर? कनिआँ छी सर हम अहाँके? कना रहल अइ सर हमरा। कनिआँ छी सर हम अहाँके जे हमरा अहाँ जखनसँ एग्जाम सेन्टरमे रूममे घुसलहुँ तखनसँ अहाँके नजरि खाली हमरेपर छलए। कनिआँ छी सर हम अहाँके जे अहाँ हमरा एतेक देखै छलहुँ हेँ? सारि छी हम? नया नया बियाह भेलए? नीक नहि केलहुँ सर आइ अहाँ। आइ अहाँ सर मानवताके ओ उचला सीढ़ीपर अगर हम अहाँके बैसेने छलहुँ हेँ ने, तऽ ओतऽसँ अहाँ अपना आपके धकेल लेलहुँ सर। ठीके केलियै सर, बहुत नीक काज केलहुँ सर अहाँ। हम फेर अगिला साल सर झंझारपुर अयबै सर, फेर अहाँ पैसा खर्चा करबै सर एग्जाम देबऽ लए, फेरसँ सर एग्जाम देबै, फेरसँ सर अहाँसँ भेँट करब सर। नीक बात नहि ने सर? दीदी छलथि हमरा सब सङ्गे, हमर जे बहिन सब लगती, हुनका सबके सर अहाँ आरामसँ लिखऽ दै छलियै। ई सब की कहै छै ओकरा अथी छै, दोसरके अमानत छै, दोसरके बेटी छै। धुर हो, दोसरके बेटी छै। हम पढ़बै लिखबै तहन ने दोसरके बेटी हमर अमानत हेतै। आँय, ई हमरा अहाँ पासे नहि हुअ देबै तऽ हमरा एहन बेरोजगारसँ के बियाह करतै सर? खाली अपन भऽ गेलै, कनिआँ तऽ पारी सनके भेटले हैत। आँय, कनिआँ तऽ पारी सनके भेटले हैत। आ ई चीटिंग जे नहि करऽ देलहुँ हेँ ने सर, तऽ हम तऽ अपन विद्यार्थीके कर्तव्य निभेलहुँ जे अहाँके हम किछु नहि कहलहुँ आ जे पढ़ल होय। लेकिन सर, अहाँ मास्टर भऽ कऽ की कहू, सभसँ निकृष्ट काज केलहुँ अहाँ यौ सर। पास भऽ जैतियै हम तऽ अहाँके की चलि जैतै? 18 लाख बच्चामे एकटा हमहूँ पास भऽ जैतियै तऽ पाँचो नम्बरके अहाँ नहि लिखऽ देलहुँ। जहाँ ककरोमे से एक नम्बरी देखै छलियै कि हे हे, की भैँस छियै हम? ए ए करै छलहुँ हेँ। भैँस छियै हम? आँय, ओतेक काल जतेक काल अहाँ हमरा देखलहुँ, ओतेक काल बाँकी बच्चा सबके अहाँ देखै छलियै कतेक चीट करै छलै? हम कहै छलहुँ कि सर, ओहो सब देखैए, ओहो सब चीट मारैए। तुम अपना देखो जी, अपना देखो जी। गाममे तऽ पहिल पाँतमे अहाँके केओ बैसाके खुअबै नहि यऽ भोजमे, आ तऽ जुति चलबै छलहुँ हेँ। आ मैथिलीके एग्जाम छै हेँ, ओहिमे तऽ भाइ साहब हम टिपिए देबै, मिथिलाञ्चलसँ छियै, पास तऽ छियै। ओहिमे तऽ सर अहाँ किछु नहि कऽ सकै छी। लेकिन सर, सामाजिके विज्ञान नहि अबै छलै सर। हँ, सामाजिके विज्ञानमे गड़बड़ा देलियै अहाँ। चलू, बेटा रहितै ने सर अहाँके, तहन सर अहाँ एना नहि करितियै। हम अहाँके कहलहुँ कि सर, हमरो अपन बेटे बुझतू, हमरो अपन बेटे बुझू, लेकिन अहाँ की कहलियै? तुम ऐसे ये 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 करो। हैं, कोनो बात नहि, फेर एबै सर अगिला साल एग्जाम देबऽ लए। लेकिन सर, आब जे अहाँ ओ लड़की सबके देखऽ देलियै, हम फेर वीडियो बनायब सर। आ एहिबेर नामो लऽ लेब सर अहाँके। आँय, ओकरा सबके देखऽ दै छियै सर, हमरा नहि देखऽ दै छी। नीक गप बुझाइए सर अहाँके, ओकरा सबके देखऽ देलियै, हमरा नहि देखऽ देलहुँ? हमरो देखऽ दैतहुँ तब ने हमरो बढ़िआँ नम्बर अबितै तऽ बात आगाँ बढ़ैबतियै हम। आब तऽ हमर रोल नम्बर ओ लिखलकैए, कहलकै हम आपको मैसेज करेंगे कि आपका कितना नम्बर आया। आ सामाजिक विज्ञानमे सर हमरा बुझल अइ कि 10 नम्बर नहि आयत। आँय, ओ एम आर सीट जाँय ताँय मारि देलियै, देखियौ की होइ छै। ठीक छै सर, फेर एबै अगिला साल सर, फेर पाइ खर्चा करबै सर। लेकिन ई सर, दसमामे अहाँ अगर हमरा एहिबेर दसमामे रहलहुँ सर, तऽ बड्ड दुखायत सर हमरा। सर, की कहू, बहुत दुखायत हमरा सर। आ भोरेसँ अहाँ हमरा पाछाँ लागल छी, जहने एग्जाम सेन्टरमे तहनेसँ अहाँ हमरा पाछाँ लागल छी सर। हँ, चलू, कोनो बात नहि सर, हम तऽ नहि किछु कहि सकै छी। हम हर हर ओ बच्चाके तरफसँ कहि रहल छी जकरा पाछाँ अहाँ एहन सर सब घुरै छथिन। आँय यौ, हमसब पास नहि होइए? हमसब कोचिंग नहि केलियै? आँय, हमसब नहि कोचिंग केलियै? खाली जे छै से हमरे सबके पाछाँ लागल छी डण्टा लऽ कऽ। चोर छी हमसब? कतहु अहाँके चोरा लेलहुँ हेँ की? घरसँ खाय लए मङ्गलहुँ हेँ अहाँके? अपन कागज फाड़ि कऽ अनने छी, अपन कलम लऽ कऽ आयल छी, अपन मोनसँ लिखबै, अहाँके की जरैए?